मड़ुआके रोटी, नून मिरचाइ, प्याज, अचार सब खा रहल छी। आ काल्हि जितिया अइ, जितियाके आइ नहा खायल जायत आ आइ जे है से मड़ुआ रोटी खायके परम्परा अइ। ओना हम अहाँके बता दी कि हम शाकाहारी छी तैं मड़ुआ रोटी खा रहल छी, आ जे सब मांसाहारी अइ ओ ओकरा सबके माछ खायके सेहो परम्परा अइ। लेकिन हमरा मनमे एकटा सवाल उत्पन्न होइए कि कोनो पर्व होइ छै, कोनो त्योहार होइ छै, तऽ दू प्रकारके व्यक्ति अइ अपना सनातनमे, जे शाकाहारी आ मांसाहारी। तऽ जे मांसाहारी अइ ओ सब जे है से माछ मछली 2-3 दिन कोनो पर्वसँ पहिले नहाय खाय से या ओहिसँ पहिले छोड़ि दै छै। या जे फेर शाकाहारी अइ ओ गरिष्ठ भोजन यानी कि जेना मड़ुआ भेलै या आन प्रकारके एहन चीज अइ जकरा खेनाइ छोड़ि दैए, यानी शुद्ध सात्विक भावसँ कोनो त्योहार कयल जाइ छै। अहाँ छठिमे लऽ लिअ तऽ छठिमे नहाहो खायसँ पहिले कहल जाइ कि माछ मड़ुआ बारि देलकै, यानी जे माछ खायवला अइ मांसाहारी ओ माछ खेनाइ बन्द कऽ देतै आ मड़ुओ खेनाइ बन्द कऽ देतै, आ जे शाकाहारी अइ ओ मड़ुआ खेनाइ बन्द कऽ देतै। ई सब अहाँ सब जानिते छियै। आ एहन बात लगभग सब पबनीमे। तऽ फेन एहि जितियामे एहन परम्परा केना भेलै जे मड़ुओ खेतै आ जे मांसाहारी ओ माछो खेतै आ ओहिके बाद ही पबनी हेतै? हमरा जनैत शास्त्र पुराणमे कतहु एहन बात लिखल हेतै ई तऽ नहि भऽ सकै, हम दावासँ कहि सकै छी। नहि ककरो जानकारी अइ आ शास्त्र पुराणमे लिखल अइ तऽ कमेंटमे हमरा नंबर दिअ, अहाँसँ बात करऽ चाहै छी, अहाँसँ जाकऽ हम सत्संग करऽ चाहै छी, जानकारी लिअ चाहै छी। लेकिन करबै कि ई परम्परा अइ तऽ सबके निर्वहन करै रहलै। आब परम्परा दू प्रकारसँ बनैए। एकटा तऽ कुछ बात शास्त्रीय प्रमाणसँ होइ छै, जकर जे व्रतके विधि होइ छै, शास्त्र पुराणमे वर्णन होइ छै ओहि हिसाबसँ। आ एकटा होइ छै जे किंवदंती लोक जे से कोइ बना देलकै आ बनि गेलै। जेनाकि सुनै छी जे एकटा बुढ़िया रहै तऽ ओकरा बुढ़ियाके बहुत सारा भैंसी रहै, तऽ भैंसी रहै तऽ ओकर दूधो होइ, तऽ दूध होइ तऽ कोनो कोनो पबनी त्योहार रहै तऽ ओहि दिन जे है से ओकरा घरमे बिलाइयो बड्ड अबै, दूध दही रहै तऽ सब बिलाइके बान्हि दै, जे बिलाइ रहै तकरा, तब पबनी करै, किएक तऽ कोनो दूध छू नहि दै, अपवित्र नहि कऽ दै। धीरे धीरे ओकरा ओहिठामसँ जे है से भैंसी कम होइत गेलै, उपटैत गेलै। लेकिन ओकर पुतोहु सब जे एलै तऽ ओसब देखैत गेलै कि जे पबनी दिन बिलाइके बन्है है, तऽ धीरे धीरे ओकरा ओहिठामसँ बुझियौ सब भैंसी खतम भऽ गेलै, आब भैंसी एकोटा नहि। लेकिन ओकर पुतोहु सब अखनको पबनी दिन अबै है तऽ बिलाइ भले ही नहि रहू तऽ ताकि कऽ लबै, धियापुताके कहै या अपना घरवलाके कि बिलाइ लाउ, पबनी दिन बिलाइ बान्हऽ पड़तै, तऽ लाबि कऽ बिलाइके बन्हैए, किएक तऽ ई परम्परा कायम भऽ गेलै। आब ओ बुढ़िया तऽ बिलाइ एहि दुआरे बन्है कि दूध छू नहि दै, आ ओकरा घरमे दूध नहि है तैयो जे है से बिलाइके बन्है है, किएक तऽ देखा देखी ई परम्परा भऽ गेलै। तऽ हमरा लागि रहल है ठीक एनाहिए जितिया पबनीमे जे है से ई परम्परा जे माछ मड़ुआ खायवला ई जे है से एहि प्रकारसँ केओ चालू कऽ देने हेतै या कोइ एहन व्यक्ति खायवला एकरा प्रचार कऽ देने हेतै आ ओ आबि गेल हेतै। नहि, एक बेर फेरसँ कही कि हमरा लागि रहल यऽ, हम दावा कऽ सकै छी कि शास्त्र पुराणमे एहन कतहु वर्णन नहि मिलत कि कोनो प्रकारके व्रत करी ओहिसँ पहिले एहि प्रकारके भोजन कयल जायके चाही। ओना जँ अपने सबके पास एहिके पुख्ता जानकारी शास्त्र प्रमाण, देखियौ लौकिक कहानी कतेक आदमी छपा दे अपना तरफ से बना दे है, ओहिके हम नहि मानब। जब पौराणिक शास्त्र प्रमाण या कोनो कथा एहन मिले या कोनो वर्णन एहन मिले तऽ अहाँ कमेंट कऽ सकै छी या कमेंटमे अपन नंबर दिअ, हम अहाँसँ बात करब। एतबे नहि, अहाँ तक पहुँच कऽ अहाँसँ इंटरव्यू लऽ कऽ अहूँके वीडियो जे है से डालबै, जे अहाँ लए जानकारी अइ एहि बातके कि वास्तवमे एकर ई प्रमाण अइ, तऽ जरूर कमेंट कऽ के बतायब। ओना की करबै, बहुत रास बात एहन होइ छै जे बिना शास्त्रके प्रमाणसँ हमरा सब परम्परा मानि कऽ जे होइत आयल ओकरा निभबैत अबै छी। जय मिथिला, जय मैथिली।